धर्मेंद्र रे। हाँ भैया। रे चुनाव एले कहै छो टिकट के हाल चाल केना जे परसू केना गेलिए टिकट काउंटर में। हाँ। देखलिए काउंटरे बंद रहे। ए कोन टिकट लेबा, काठमांडू जाए वाला कि चुनाव लड़े वाला टिकट? प्लेन प्लेन पक टिकट लब। चुनाव लड़े वाला बकला बाबा नहीं का। यार ई कोन नेता छी, केहन केहन तक गेलै आ मोछ वाला गेलै। ई हाँ, से पैघ। जे एते दिन से लागल छै, 25 बरस से लागल छै, तकरा तऽ टिकट वार्ड में भेटबे ने करले, तू टिकट ले की फिल्म हॉल के जो टिकट लेबी तऽ मिल जेतौ। हमरो के जाते तो हॉलो के टिकट नहीं दै छै हो। आ ई अथी कथी मेयर के लेबी? मेयर के खोज तलाश में छै। मेयर के खाब देखे। मेयर के ना। हाँ? सभासद। एमपी के। एमपी का। हाँ। आहे रो तोरी। एमपी 3। एमपी 3 की वीडियो का। रूल माने बैठे छै रे। काठमांडू में बैठे छै। संसद, संसद केंद्रीय। हाँ, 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 ए, एकरा बुझल। हेलमेट दऽ दियौ एकरा लगा के जेतै भैया टिकट लेला। केंद्र में जे लड़ै छै, केंद्र में जे लड़ै छै ने, तऽ भैया हम तऽ हटेलियो, ई लगबऽ पड़तौ, ई लगा ले तब हेतौ। हाँ। ई लगा के की करबै? की होइ छै? टिकट मांगे ले जी। हाँ, ओ तऽ एहिसँ पहिले जे जीत जीत के जाइ छै ने, पैसा ठेक ठेक के आनै छै, विकास नहि करै छै। आब जे जेबही तऽ मोटका सटका राखने छै, लगतौ ताहि लए कऽ लगेने रह। ए तऽ तब मिलतौ टिकट। हेलमेट बढ़िया रहतै, माथा के सुरक्षा देने रह। हाँ, सुन। सेफ्टी के लागी, सेफ्टी के लागी। सेफ्टी के लागी छै। हाँ। आ एकटा और चीज, रेनकोट लगा ले। की होइ छै, पुलिस के तऽ लाठी लगबे करतौ माथा पर, आ टंकी में पानि आबै छै, एना के छिटै छै देह पर, तऽ रेनकोट लगा लेबही तऽ बचि जेबही। सोन हेतै। तब मिलियो सकै छै टिकट। तते डरबै छै ना, एक बेर जे हमर नेता लग भए जेबा, हाँ। सबके नौकरी चाकरी लगा देबो। हड़ताल कर देबो। ना। तऽ नौकरी चाकरी लगा देबो रे। नौकरी चाकरी? पैसा कमाए, हाँ पैसा। घूस, घूस। आ घूस तू जे लेके मन है तो अपन लिया, आ घूस लेबी तऽ अख्तियारो ठड़ा रहै छै, ताहि दुआरे से एगो। बेचिए के खैया। जितनी तऽ पीएम रखबी हमरा पीएम में। पीएम? हाँ, हाँ। हाँ, पीएम, पीएम मतलब पीना है। खाना। हाँ, हाँ, पीना है। पीएम। ए, ए सुन ना, नेता के जे सबसे नजदीक रहै छै ना, तऽ अपनो पीलक आ नेतो के पीबै छै की, तऽ ताहि लए कऽ ओकर नाम तऽ रहै छै बेसी पीए। लागै छै। तब ओकर नाम रहै छै पीए। हम दारू तारू पिए वाला नेता नहीं बनू। हैया, तब तऽ के डर गेलै? अखनियो डर भए गेली। तोरा कोन पीएम राखू बुझली? कोन पीएम? आ हमर तऽ ओते इंग्लिश नेपाली हिंदी नहीं जानै छौ। हाँ। तोरा हम एकटा डायरी देबो बुझली? हाँ। आ जते भाषण नेता आरू करते, हाँ। सब चीज तू लिखना जिया की धर्मेंद्र? हाँ, हाँ। ई केना भाषण देतै, एकर टाइम हेतै तऽ सुनि लै छियै एकर भाषण। अरे केना देबै तऽ कहि तऽ। जन आदरणीय एहि संसद भवन में बैठल महान भाव नेता लोकनि, हाँ। हाँ। अपन अपन कुर्सी पर बढ़िया से बैठू। हाँ। आ रामलाल के भाषण सुनू। हाँ। जते किसान छै, हाँ। सब पानि बगैर अपन खेत के टटा लिया। हाँ। हाँ। गाड़ी में 10% कर बढ़ा दिया। मारबे करतै रे। ई अपनो आर के मार लेबै। ओकरो मारतै, ई लोगो के मरेतै। माइरे खाय वाला। सुनिए ना। हाँ, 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 हाँ। आदरणीय हाँ। सभा मुख महोदय, हाँ। सब सांसद का हाँ। अपन अपन गाम में मकान बना दियो, ओकरा धिया पुता का सब टाका विदेश पढ़े ले पठा दियो। जनता के धिया पुता की करते? जनता के धिया पुता की करते? सब जनता के धिया पुता सब जे छै, हाँ। भीख मांग मांग खाओ। अरे मार दे, ई लगा ले, ई लगबैये हेलमेट पड़तौ। किन ले दू तीन टा। डबल हेलमेट। जनता के धिया पुता जे भीख नहीं मांगते तो वोट देता। एकरा संग ओहि दिन गेलै मार लगे तऽ छापे पड़ा देने छै, भागलियै हम। हमर मारलकै। ये अंगुरी बुझलियै, एना कऽ रोकलियो हम। हाँ। बुझलियै, पुलिस मे गेलियो राजविराज, अंगुरिये ठोकचा भए गेल। अरे धर्मेंद्र। हाँ गो। एकटा बात कहता। हाँ। जनता के बेसी प्रीफरेंस देबी ना, हाँ। हजूरी नहीं करतो। ए। हमर राजनीतिक शास्त्र से हाँ। 4-5 टा कैंपस में करना छै। ए। राजनीतिक एगो शास्त्र। कतऽ तू एहन भाषण सिखै एली गो? भाषण हमर तोरा रामलाल तऽ बड़ बढ़िया भाषण हाँ। करै छौ। सुन ना। पिए राख न, पिए हम लोग दुनू गोटा हम सुबह खाए, पिए रहो। हम खाए। हम पिए रहो। खाना बनबे वाला। नहीं, खाए वाला। हम पिए वाला रहो। पिएबो तोरो पिएबो। दारू तारू के कारोबार नहीं चलते की नहीं रे? हाँ। बस वो जीते के चलते केना के अगर पिया पड़े छै पीही तभी पीवी तो नहीं तो जीवी। जीवी करा रहो। गो ई सब केना कहै छै गो? सब बजट वही में चल जेते, तोरा के नहीं राबू कुछ। हमरा राखने ने कहो। एकरा पार्टी में नहीं, एकरा राना, पार्टी में नहीं। राना, चल एकरा पार्टी। हे राना, हाँ, ले, ले। तू तो कते उगता छी न।